देखे के मन करता, सजनमा करन वीडियो कॉल देखे के मन करता। ई जनमलवा डाहे के तऽ हरदम रसलीला सार करै छै। ई पहिले कहू कनिया, आ अहाँके दिमाग तऽ शायद सठिया तऽ नहि गेलियै हँ? माइये देखियौ, अहाँके बेटा हमरा देखे के बड़ी मन करै छै। अहाँके बेटा के कते गे प्यार मौगी करै छियै, तहिने। लेकिन वीडियो कॉलिंग नहि करैया। हे भगवान, आगे हमर बेटा कोनो पर परदेशमे छै जे तू वीडियो कॉलिंग से जे छै से बात करबही? अच्छा, हाँ हाँ, गामे में छै। तऽ गामे मे छै तऽ तब कथी हमरा होइ छै? शौक लागल छै माय, जे कहिया अहाँके बेटा बाहर जायत तऽ वीडियो कॉलिंग पर बात करबै, लेकिन जाइ नहि यऽ अहाँके बेटा। ई करै छै, ओकरा जबरदस्ती हम जे छै से परदेश भेज देब। जहिया जायके मन हेतै तहिया जेबे करतै, लेकिन एगो देखियौ बात तऽ सुनू। ई कतऽसँ साड़ी ताड़ी कहिया से पिन्है छै, पुरान दुरान भऽ गेलै, बिन्दियो नहि छै, बिन्दियो नहि साटने छियै। तऽ उएह सब अहाँके नहि छलै ने सिनूर आर बिन्दी आर, उएह लए जा रहल छी। हमरा अहाँ नहियो कहबै तऽ हमरा छै ने शौक जे हमरा पुतोहुके नहि छै, अपने हम सब चीज अच्छा, श्रृंगार माय। करै छै, हमर पुतोहु नहि करै छै, तऽ हम सब चीज लाबै लए जाइ छी। बाबूजी अहाँके सब कुछ कमाए कऽ पैसा तैसा सब दैया, हमरो एगो शौक लागले रहि गेलै, हमर घरवला देतै कमाए समय। कनिया, तऽ अहाँके मानि लिअ हमर बेटा नहि कमाइ छै, निकम्मा छै, लेकिन अहाँके कोइ चीजके कमी रहऽ देलहुँ नहि? नहि। से तऽ नहि छै माय, अहाँ बहुत बढ़िआँ छै। अच्छा जाउ ने अहाँ बाहर जल्दी, की जाइ छियै बिन्दी उन्दी लाबै हँ, उएह सब लाबै बाजार जाइ छियै? हँ, बाजार जाइ छियै। कहलहुँ की जे सब चीज लऽ के आयब आ जल्दी झट सुना खाना आर बना लेब। हम बना लेबै पट पट कऽ, जाउ। एकटा बात कहलहुँ, आँय? अङ्गनासँ जे छै से कतहु नहि जायब। आइ देखियौ छोटकी कतेक जे छै से करैत करैत अथी रहै छै। अहाँ साफ नहि बात मानै छियै। हमरा जे छै से किछो किछो सभटा कहैत रहै छै टोला मोहल्लाके मौगी। एक तऽ बड़ दियादनी छियै, छोटकीके हाथ बटा छोटकी घरमे करै छै आ दूरा पर माय जाइ छै तऽ जब तक छोटकी नहि आयल रहै तऽ हम सब कुछ करियै, आबो ने आराम करियै। आइ छोटकी काम काज करै छै तऽ करऽ ने दियौ। लेकिन हँ, अहाँके जे छै से बहुत अपन बात अथी भऽ गेल, ककरोसँ बातचीत नहि करैके यऽ। अंगना घरमे जल्दी से कऽ लियौ। छोटकी कहाँ बातचीत सुनू, करै छी छोटकी दूरा पर से एते काम काज कऽ के तू घरोमे भानस करतै, ताहि दुआरे अहाँ कऽ अच्छा लियौ। अच्छा, हम कर लेबै सब कुछ, जाउ। ठीक छै, हम जाउ जाउ। जाउ जाउ। अरे काकी, वहाँके लड़का नहि है ब्लॉकमे रहै छल कि आबऽ लागि तऽ हमरा घर पेपर नहि है, हमरा कनिया जाति आवास बनेने छै। ओ हमर बेटा ओ की करतै? ओकरा तऽ जे छै से कोनो पेपर के अथी अरे नहि कल पुतोह जाति आवास बनेतै छै। बड़की के कि छोटकी के? छोटकी छै दूरे पर, चलू ने अहाँके। बड़की की कहलकै ने? माय ये। आँय? छोटकी क्या कर छोटकी? सुनू ने, हम काम से बजेने छियै। राज राज बचो। हम अपन चौकीदार भैंस लगतै गई। आय, आय। माथा पर रुआ ले ने। अच्छा, गड़बड़ भऽ गेलै। आगे भैया, ई कुलक्षणी तऽ लगै छै। सुनू ने, हमर घरवला काम काज नहि करै छै ने, हाँ। तऽ एकरा कहिनो कर तऽ पैरवी करलियै तऽ नौकरीमे भर्ती भऽ जेतै। नौकरीमे? पुलिसमे, हँ हँ, सही। अच्छा ठीक छै। कहलहुँ की, हँ। बौआ, अहाँ तऽ चौकीदार छी आ गाँवके जे छै से ककरो अगर रहतै मजबूरी तऽ अहाँ तऽ बड्ड नीक, अहाँके नौकरी भेल आ जकरा नहि हेतै तऽ मदद करबै तऽ बहुत बहुत जे छै से एहसान अहाँके समय भूलब कम नहि। तऽ देखियौ, हमर बेटाके तऽ बारेमे बुझिते छै, निकम्मा छै, नहि कोनो अहाँ एते नून तून तेल नहि लगबू, हम लगा लेने छी। अहाँ चुपे चुपे मार्केट निकलू ने। हम कहलहुँ की, तऽ ठीक छै, कोन कागज आरके कहलक हन तऽ से कनि कऽ दियौ, हम आबै छै झट सना बाजार। ठीक छै, कहियो निकालि के देतै। कनिया। हम जाइ छी, हम जाइ छी। मुँह मुँह झाँप ने बिल्कुल लक्ष्मी, मुँह झाँप ने। कहलहुँ अलगे से जे मुँह झाँप कऽ जल्दी कागज दऽ देबै आ पट सना घर लगा अहाँ ले। चिंता मे फिकिर नहि लियौ, जाउ ने जल्दी, हम ठीक जाइ जाइ छी, जाउ ने। बुढ़िया देख कऽ तऽ छै ने हमर चीजे जकाँ करै गै माय, केना केना करि कऽ हम समटलियै बात के, बुझलियै? जल्दी बुढ़िया भगबै छी नहीं ने यार। देखी तऽ कदा कऽ धक्का मारि कऽ भगा दियै। धक्का मारि कऽ नहि ए, सुनू ने, हमरा ने आगे रहले नहि जाइ छै, अरे हमरो बुझलियै? ने रहल जाइ छै ने। गै माय, गै माय, एते कहि कऽ पाँव दाब लगैया। हम पातर दुबर भऽ गेलियै यऽ, विटामिन के कमी छै, तनी तागत उगत के दवाइ लाबि दियौ। हमर बजर खसवा कटीबा सरदबा बजर खसि जाय, ओकरा घुनाठी लागि जाइ जवानी मे। नहि दै छै एको टाका, नहि दै छै। देखै छियै, ई साड़ी ताड़ी छै, अहीं लाबि कऽ देलियै, वएह पिन्हैत रहै छी। बजर खसवा सब सोखाजे लागल छै। ओतना लाबि कऽ देलहुँ ने, ओहो पिन्हिए कहियो कहियो। हरा वाला? हँ, ओहिमे अहाँ बड़ नीक लागै छियै। आ ठीक छै। सुनू ने, बुढ़ियाके कहलियै बिन्दी तिन्दी नहि छै, झूठोसँ अहाँ तऽ सब किछु लाबि कऽ देबे करै छियै। ओकरा कहिनो करि कऽ ठेल ठुल कऽ भगेलियै। हँ, कोनो कोनो देखियौ, पहिने बुढ़िया चलि जाय, हँ, हमरा फोन करियै। हम कखनीसँ कहै छियै जे जाउ जाउ, लेकिन मानबे नहि करै छै। जब बुढ़िया ओना सुनू ने, छोटकियो कहै छै गोबर तोबर लए कऽ खेतमे गेलै दै लए, खेतमे गोभी तोभी कथी कहाँ छै। ओकरो देखलू खेत दिस जाइ रहै ने। तेँ से हम मौका पर चौका मारै लेलियै। तेँ हम कहलियै खेत दिस जाइ छै, चल बेरा हम भेट करियै। अहाँ 24 घंटा ड्यूटी ड्यूटी करै छी, हमर हमरो ड्यूटी करू ने। ड्यूटी ड्यूटी तऽ अहाँके करबे करै छियै ने अहाँ ओकर टेंशन एहन ड्यूटी नहि करै छियै। बिना ड्यूटी करले छियै। मतलब कि जेहन ड्यूटी लगातार से करैत रहै छै दिन राति 24 घंटा, तहिना हमरो 24 घंटा ड्यूटी करू ने। 24 घंटा ड्यूटी वाला लाइसेंस मिल जेतै ने? कहिया मिलतै? सुनै छियै समय होइ छै, रुकू ने, जब जानते छियै हम तऽ सर पत्नी छियै तऽ गाँव समाजमे छियै तऽ हिसाबे से ने ड्यूटी करबै। बाप, हैं? नहि, नहि तऽ कहू तऽ हम बाते एतै- नहि करब। नहि तऽ अहाँ कहू तऽ हम एतै चढ़ि तरि जइयै। गाय में आबू। कहै छै गाय में शर्मो नहि आबै छै, लाज नहि हम नहि- अगना मे ड्यूटी करै छियै तऽ कोइ ओहोमे कहै छै देखतै ड्यूटी नहि करू, लोक आ ड्यूटी देखतै नहि की करै छियै तऽ ड्यूटी करू। तऽ लोक देखतै तऽ की कहतै? चलू ने घरेमे। घरमे जेबै हाँ। लेकिन पहिले हम अहाँसँ बात नहि करब। जखनी हम बजबै छी टाइम पर, टाइमसँ बेटाइम आबैत रहै छी। अरे देखियौ, आइ तऽ ठीक टाइम पर पहुँच गेलियै। चौकीदार हर चीज देखय पड़ै छै, आब सोचबै नहि। आ देखियौ अहाँके दुल्हाके तऽ नौकरी तौकरी किछु यऽ नहि, निकम्मा यऽ, ओ जखन कहबै तखन आबि जायत। छौ ओकरा तऽ इहे रे सब हेरिया जे करै छी अहाँ, लेकिन हमरा तऽ हर चीज काम रहै छै देखय पड़ै अच्छा छै। ओ सब बात छोड़ू ने, ई घुपचुप के चोर छुप चोरी छुपी खेल कहिया तक चलतै? अरे कहिया तक चलतै? सब किछु धीरे धीरे करै छै तऽ कोन कहिया जायत? अहाँके बाहर जाय बला यऽ। कहिमे हे भागू ने एकरा निकम्मा के। नहि जाइ छै। ओहि दिना हम कचरी मछली सब बना कऽ देलियै, बुढ़ियो सब कुछ लाबि देलकै दोकानसँ, आ गेलै स्टेशन पर। माय गे, हम मरि जेबो आना आना कना कऽ आ कानि खींच कऽ फेर घर चलि एलियै। अरे सुनू ने, अहाँ ओकरा कना प्यार पहलाबियै आरू। सब पहलाबै छियै बुझलियै? कहियो नहि जाइए? नहि, की जाने कथी मती छै, की कहै छै, हम बाहर जेबै तऽ बाहरमे मरि जेबै तऽ हमरा के देखतै? हमर माय आरूके हम देखबे नहि करबै। एना कथी कथी बजैत रहै छै पागल सनके, बुझलियै? ओकरा किछु करैके आ ई मन बतबू तऽ हम कहै छियै कि आओर मरद नहि छै, बाहर नहि जाइ छै कमबै लए? सब अहेँटा बाहर अरे जाइ छै? गामोमे काम करै छै, दोकान दौरी छै, बहुते नहि, बात नहि। छै। ई आदमी से, ई मरद से ने हमर गाड़ी चलैवला नहि छै, ओ तऽ हम बुझलियै? देखै छियै एते दिन हँ। बियाह भए गेलै, अहाँ एखन दू रातिमे दू तीन गो धियापुता भए जेतै नहि तऽ अहाँ हमरा ऑर्डर दियौ, देखियौ तुरत भए जाइ छै कि नहि। तऽ ऑर्डर देबै, पहिले ऑर्डरके पूरा करबै तब ने धियापुता पैदा करबै। एहने करि लियै। अरे आँय, काल्हिके अहाँके धियापुता भए जायत आ कहबै कि नहि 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 हमर नहि छियै, ओ हमर अरे देबैके छै तऽ तोरी हमरा सुनू। जानि बुझि कऽ एहि घरमे ओ रहऽ हम पड़तै। अहाँ कहबै बाप रे, बियाह कोनो मे- भरोसा नहि छै आइ काल्हि, हम नहि। ककरो पर भरोसा नहि करि सकै नहि छी। नहि अच्छा, ठीक बुझलियै? सुनू, ठीक छै, जहाँ रहलै बियाह शादीके बाद ओहो बियाह शादीके बात करबै, ओकरा टेंशन कए लै छियै आ कम से कम कोनो चीज करबै समय- कहिया? टाइम समय बतबू ने जल्दी, हम बेचैन छियै ई सुनै अरे लए अहाँके सुनू, मुँहसँ। टाइम समय बता देबै हमरा। कनिटा देखियौ, गाम समाजमे छै, हर चीज देखय पड़ै छै, हर चीज सोचऽ पड़ै छै, हर चीज समझऽ पड़ै छै। ई जे कहबै जे कहिया आ मानि कहि देबै काल्हि काल्हि मतलब लेबै। कि ई बतबू, अहाँ नौकरी करै छियै चौकीदारके आ हाथ लागैए सिमटी जकाँ? हँ, सिमटी जेना किया लगतै? कभी कभी जे छै ने, कोनो कोनो चौकीदारे छियै ने, आब दरोगा सर कहलक कि इसको उठा के वहाँ कर दो, इसको उठा के वहाँ कर दो। काल्हि दरोगा थानामे बंडी दै रहै ने, दू चारि बार उठबऽ पड़ि गेलै, तैँ लागैए बुझलियै। आ तेलो कुल नहि लेलियै तऽ अच्छा ओ सब छोड़ू, छोड़ू ने सब। ओ छोटकी जब तक आबि जाय ओहिसँ पहिले अपना आरके चलू घरमे, ठीक छै? आ जे कहलहुँ यऽ से ध्यानसँ सुनू। एकदम पूरा ध्यान। ओए अरे हाँ, हम बुझते नहि छियै अहाँ। ई बजर खसबाके हमरा ने जिन्दगी झेलैत झेलैत ने हम कहियो मरि जायब, हम फसरी अरे तसरी अहाँके लपटा कऽ। मरद बाप कहू ने, एना थोड़े छै, अहाँके केहन मरद यऽ? उठबो ने, उठबो ने, बदी उठो बड्ड है। हँ, नीचासँ देखै छी। उल्टे उठेबै है ने मुँह हमने। अब देखियौ आब कते मजा आबै छै गाँवमे, नीक लागल आउ घुमै। सुनू ने, अपना आरके हीरोइन, चलू घरमे चलू, चलि छी। पत्नी जे छै ने भरि दिन खाइत रहै छै, खाइत रहै छै, बैठल रहै छै, कोन करै छै? कोइ नहि छै अंगनामे, कोइ नहि छै अंगनामे। माय, माय, अहाँके संग एते नीक लागैए ने, ओ तऽ पीबऽके संग नहि नीक। अहाँके संग कते नीक लागैए। गई माय गई, बाप रे, एते कहूँ जे छै से बाजारमे भीड़ रहलै। छोटके गोबर आर सब ठोकि लेलकै। से गोबर फेंक के लोग तऽ की भेलै? के किछु कहलक? घरमे हाँ हाँ ठीक ठीक कर। है, पागल भऽ गेल। डरै छी, कोइ नहि छै, टेंशन नहि। मैया गे मैया, बड़की तऽ अकेले रहै घरमे, आइ कथी ऊँ आ भऽ रहल छै? हमरा तऽ समझ नहि आबि रहल छै। दैया के दैया, ई तऽ फुसना चौकीदारवा छियै। कहलकै कि अहाँके बेटाके जे छै से कोनो हमरा कहलक हन ब्लॉकमे देख लेलियै ने। जाति बड़की आवास पुतोह बहुत चिकन यऽ ने। बेकनिया मौगी गे। पजामा ये करमू ही न सुनै छियै, घर गिरथाय। हाँ। तोरा के बेसरमी तोरा ओते सिखा हंस के के वाला गेलियौ। ना रही सब कुल तोरा बिगाड़ी ओते समझा के गेलियौ जे जे कागज पकड़ के जे दे के छोकरा दऽ दिहा तू घर लगा दिहो कोन? घर में तू कथी करै छी चोच में चोच ई कोन कोन चीज छै कागज? ई कोन चीज छै ई कोन चीज छै हां गै माय उ की कथी कहि रहल छलै ई कोन चीज छै ई कोन चीज छै ई कोन चीज छै हां प्यार में किया करै छी लेकिन तोरा हम बाद में देखो लेकिन ई रखो पहिले माय ये एना सुनू ने कथी भेलै से हमर नहि कुछ कथी भेल अच्छा तू हमरा आँखि में धूल जगह छै से हंस के अखन वाला ना रही सब कुल बिगाड़ी माय एना सुनू ने कहीं अगर घर में कथी ले जाइ छियै घर में नहीं जानवर वाला है तू हमरा सिखा रहल छी नहीं नहीं हम घर में सब कुछ खाइ ले बना लेलियै जे जे कहलियै सब कुछ जाउ ने दुआर पर हम लए के आबै दुआर छी खाइ पर लए। तऽ घर अखनी जेतै अखनी हम तोरा निकाल अहाँ बड़ा तेज बनै छियै अहाँके की भेल कथी हमरा भेलै हमरा कथी भेलै देखियौ अखनी छोट पता की छै। छोट छियै तऽ छोटे कथी? जकाँ रहू बड़ चीज की कुल कहाँ से बा पति तिवी खानदान के निर्लज जी देखी कथी छै बाजार खासबो कथी बात है ई खाखी जे छै से ई खाखी के बड़ वर्दी के तू एकर कहिली तू आँय? आ चौकीदार रही तोहर मान मर्यादा के ते ऊंचा रहे कि ऊंचा पद के जे छै से तू एते पति जे छै से छी एकरा देख के लोग घोप तानतै माय, खूब अखनी चल चले जे हमरा अहाँके जे छै से चाची अहाँके बेटा बलोक से भेजलक हन जे एगो कागज पत्र ले जाते वासी बन के कागज चलि पत्र तऽ ले रहियै ई कोन कागज पत्र लेत रही हाँ माय हाँ माय एने आने, एने कागज पत्र ले रहा कागज पत्र माय लेकिन एते बड़ा गलती अहाँ किया केलियै ई पहिले कहू अहाँ तऽ जे छै से समाजके कतऽ से अहाँ रक्षा करबै कोनो बेर विपत कोनो जे छै से कोइ कोनो गलत रास्ता चलतै तकरा अहाँ सुधारैके कोशिश करबै लेकिन अहाँ किया जे छै से गलती रास्ता करै छलियै आ किया जे छै से गलती एना रास्ता सुनू चललियै? माय गलती नहि करतै अहाँके बेटा कथी कमबैया देखियौ बोलै कथी सब पूरा करैया अहाँ चुप रहू हमरा बोलऽ दियौ आइ दिलके भाड़ा सब निकालऽ दियौ हमरा कथी एकटा बिंदियो एकटा लिपस्टिको एकटा सिन्दूरो लाबि कऽ देलक जाय तब कथी के अहाँके से जनमल बाडा हँ हमर बेटा निकम्मा छलै खाली कमाइ सुतै खाली बच्चा पैदा करतै से से छियै से से छियै सब शौक हमर ई पूरा करै छै ई हमर स्याक छी ई पहिले कह हमर बेटा नहि कमाइ छै निकम्मा कमाइ छै तऽ तकर जे छै मजबूरीके लाभ तऽ उठेबही तोरा हम कथी कपड़ा लत्ता हिंगार सिंगार कथी तोरा जे छै कमी हिंगार करै छौ? सिंगार उ नहि छै अहाँ अहाँ औरत छियै औरत के दुख बुझू देखियौ, तोरा जब जब से कोइ शौक सुखे नहि पूरा करतै तऽ की करतै लोक बड़ा- दोसर दुआरि मुँह मारबे ने करतै मुँहके भको देबै एते बड़ा तू गलती करबी लेकिन एकरा तऽ हम बादमे देखबै लेकिन अहाँ पहिले कहू किया एते बड़ा गलती केली अगर ई गलती अगर केओ गैर मरद अहाँके घरमे जायत अहूँके घरमे जे छै से बहिन यऽ सब भतीजी यऽ सब यऽ भौजाइ यऽ सब यऽ तऽ केहन फील हैत अहाँके गलती गलती हम हमरे तरफ तरफ नहि छै ओकरो तरफ से गलती छै हम जबरदस्ती कर लिए एना सुनू ने कहियो ए जानू एना सुनू ने अखन ये मौका के कहियो जानू? हम बियाह करबै कहियो अखन मौका थुथुना झड़बो जानू छियै ई पहिले कह अहाँ किया केलियै अगर ई गलती केलकै ई जे छै नाबू छलै लेकिन अहाँ तऽ चौकीदार पद छै एहि वर्दीके अहाँ जे छै से किया अपमान केलियै ई वर्दीके पहिन कऽ अहाँ किया एते बड़ा गलती करै ठीक छियै छै ए एना सुनू तऽ अहाँ जे कखनी से फाफे कर रहल छियै कोइ भी मरद हिजड़ा रहै छै की? पहिले चुपचाप रहतू कथी हम चुपचाप रहै किया एते बड़ा देखियौ गलती अहाँके केलियै छोटकी तो कते बुधियार यऽ हाँ? हम ई मरद तऽ छियै बुधियार छै बुधियार छै। हम तऽ खानदानी बेटी छी मतलब बुधियार छै उ हम हम खराब छियै चुपचाप रह किया एते गलती केलियै पहिले बोलू सुनू सुनू गलती ओना नहि करलियै गलती ओकरो रहै बात रही हम पैसा आर दै रहियै हम अपन पैसा किछु निकालतियै ने हमरा छोड़ि देतियै मने पैसा दै तऽ छलियै पैसा पुछियौ पैसा ले रहै आब लिअ हर चीज ले जानू परानू बनू जानू एकर मतलब अहाँ जे करियो शादी करबै ई करबै उ करबै शादी नहि करबै करबै शादी करके हमरा घर उजाड़बै एहने काम हम करै छियै मतलब हमर जिंदगी खराब कर देलियै एनो से ओनो से जिंदगी की खराब करू हम अहाँके अहाँ पर आँखि बंद करके अहाँके लिए हम जान प्राण सब दै लए कर दियै आब बोले सन सन के आँखि बंद आ डब्बा गोल जेना हमरा सबके चकमा दै छी आँखि तऽ पैसा लै छली तोरे तोरे ये कते के एहन देवता सबके पति के हम धोखा देलियै एहन ए जुबान लाज नहि हम ये धोखा देलियै एहन घर दुआर के छोड़ के अहाँ खातिर हम पागल रहियै गंदी जुबान सब अथी सुंदर पति कहै आब छै कथी छी तू देखै छी? चार मुँह पर थूक फेंक दे आब तोरा बाप के फोन करै छौ आ जो हम बेटा के तोरा बाप के बियाह कऽ देबै हम आइए गलती भऽ गेलै आब नहि एहन काम करबै हमरा की पता रहै एहन हमरा संगे करतै माय, धोखा देतै खड़ा हु एकर कुछ न सुनै समझ गेलियै एते बड़का हस्ती के देवता नियन भैंसुर देवता नियन भैंसुर की मुँह पर थूक फेकाबै छै माय चल हँसनिया माय भए गेलै गलती बजर खसबा कऽ सटीबा कऽ ई पहिले कहू सरदबा जब कऽ एते बड़ा अहाँ गलती केलियै तब हमर बेटा जे छै से पाप के कलमुही के छुछनरिया के नहि अपने अहाँ लिअ एकरा लऽ कऽ चलि नहि जाउ सुनू जे भेल अहाँ घरके मैटर छी आ सम्हारू हम ओना नहि करलहुँ पैसा देलहुँ तऽ कभी काल्हि अहाँके बहिनके कान के अगर आब तऽ भागि कल गेलौ। मुँह निकल हसनिया ए गे, ई केहन तू भेलही जे तू पैसा लऽ लऽ के आब आब तऽ चौकीदार तोरा भागि गेलौ आब दोसर छोरा मुसा के नहीं पकड़ा माये एना नहीं करबै हम कहियो माये एना नहीं करबै हम कोनो छोरा मुनसा के नहीं ताकबै हमर हमर से एहन भगवान सन के हम धोखा देलियै छोटकी नहि छै ई जवानी में जे छै घूम से लागि अगर छै सोचतियै ने हमर से भगवान नियन छै तब ई दियर के घर वाला के ससुर के की इज्जत भेलै? मान मर्यादा डुबाइ आइ देखबै इहाँ छोटकी छै इहो तऽ हमर हमरा पुतोहु कथी रहतै। मारब, हमरा कथी हमरा मारब? मुँह पर थूक दियौ माये तू की देखै इहो तऽ छोटकी छै आइ तक कोनो छोरा मुसा नहि छै तकरा के कोई दियो वाला के घर हम लालच में पड़ गेलियै रे माय कहे रे बदर कसुआ टट्टी बाप तोर घर वाला नहीं कम पैसा लोभी इंसान के छै ने बहुत लालच में अथी पड़ गेलियै। सर सर औरत के लालच के चलते आइ कोई शादी ब्याह कऽ लै छै नहि तऽ कतौ कोई फुसला के लऽ जाइ छै ओकरा जिंदगी से समाप्त माये, कऽ दै छै हम बहुत गलती से बचि गेलियै बहुत गलती करलियै बहुत बड़ा पाप आब तऽ करलियै जे गलती सजा करि देबै, देलियै। ओ हम भोगतै लए तैयार छियै माये हमरा ई घर से नहि अपन चरणों में हमरा नौकर बना के राखि लियौ हम नहि कतौ जेबै लेकिन कनिया एते बड़ा अहाँ गलती नहि केलहुँ जे गलती केलहुँ से चलू हम साउ छी आइ जे छै माँके समान हम अहाँके माफ कऽ देलहुँ लेकिन आइ जे छै से बहुत बड़ा जे छै से अहाँ अथी सब बचि गेलहुँ माये जते पाप करलियै सबके हम धोए के हम अपन घर वाला के फेर जिंदगी नया शुरुआत करबै एहिके बाद लेकिन अहूँ जे छै से बातके आब चर्चा नहि करबै जे भेलै से आब खतम करू लेकिन एहन जे छै से आब गलती जे जते जेहन करनी तेहन भरनी आब ओकरा एहसास करै छै जाउ आब घरके काम काज सबटा जे छै से करबै और छोटकी रहतै घरमे अहाँ हमरा साथे जे छै से आब खेती बाड़ी हाँ, माल जाल के सबटा सब जे छै कुछ करबै हमर घरो वाला के बजा दियौ कतऽ काज छै ओ भेल घुरै छै लग मे रहतै हमरा लग मे ओकरा हम कहियो जकर घरवाला नहि काम करतै तऽ से घरवाली एते बड़ा गलत ओकरा हम कहियो प्यार नजर से पत्नी नजर से नहि देखलियै लेकिन आब हम देखै लए देखियौ अहाँ पत्नी नजर से नहि अगर देखबै अहाँ जे ओकरा खराब लागे प्यार मोहब्बत ओकरा ओहि मीठा बात बोलती रहे तऽ जरूरी छोरा सुधरि जेते रहे आ जरूर जे छै पर परदेश जेते रहे एक गो घरवाली रहै छै जे केहनो जे छै से हमरे मे बुड़बक रहै छै खराबी घरवाला लेकिन ओ घरवाली सुधारि लै छै नहि हमरे मे सब गलती छै आब एहन गलती नहि करबै जाउ जाउ जे दुनू मिलके खाना बना लिअ जाउ।